करू ने अहूँ कते 4 घंटा से लागल छी एके की गो साग करबै पर। रौद छै अखनी कनी मनी जाइ छै बिरिया बनेबै। कोने हो पिंगल बुढ़वा? हाँ बौआ, आबऽ बैठ। बैठे वाला गप तऽ तेहने छलै। हम एल रहियै कनि देख, आइ हमरा कथी कहै छै जे बड़ी समस्या वाला बात, दोकानके जे उधारी पुधारी चोर तोर दालि तिहुन लाबने छलऽ, आँय बहुते दिन भऽ गेलै डायरीमे ओतऽ एकदम घरमे हमरा बड़ी समस्या, पूँजी घटि गेल छै दोकानमे। कहिया देबऽ पैसा कौड़ी? हौ एना है बौआ की हम आइ एबे करतियै तोरा भेंट करै लए, बुझलह ने? जे पाइ तऽ दै वला गेल रहियै ओतऽ मालिकके कहने छियै तऽ ओ कहने है उसका टाइम दऽ देतै तऽ हम आइ तोरा दऽ देबौ। वएह कहै खातिर तोरा लग हम जाइए वला छलियै। सब दिन इएह बात बजै छ तू। ओहो बारी एल रहियै तऽ गेदामे तऽ उएह बात बजै छ। कथी हम घरमे फड़ल रहै यौ चोर? बौआ, देबे करत हे, झगड़ा नहि करू। की झगड़ा करबै? नये नये धोती पिन्हने अछि, देखै छियै जूता पिन्हने अछि आ एकदम फिटफाट मे रहै छियै। आ तऽ हुनकर पैसा देले ने पैसा खाली के चाटि लेलियै दुनू प्राणी आ हमर पैसा नहि देल पड़तै। आब धार नहि छै तऽ बाप नहि पड़तै ने। धारे के बात नहि छै, धारे के बात नहि छै, इसना हमरा समस्या छै। एना छै बौआ कि ई धोती आइ देखै छह ने, तोरा बुझाइत हेतौ जे पाइ के कीन कीन के लगाइ, से बात नहि छै। ई मालिक धोतियो देतै, देने मालिक। रहै आ जूतो मालिके देने छलै। की काम करै छियै ने तऽ ठंडा छलै ताहि दुआरे दऽ आ देलकै। पैसो मालिके से लाबि के हमरा जाके बुझा देबै तऽ हेतै ने? हँ तऽ बौआ, ओ कहल या मालिक देतौ तऽ तोरा हम दऽ देबऽ ने। हम देखो तोड़ के हम कुछो कैले नहि सकबऽ, बुढ़ वृद्धा छक, अपन से जेठ बर्ष हम जैसा नहि कैले चाहै छियै। हमर पैसा कोनो हालत में चाही। अच्छा हेतै, दऽ देबऽ, दऽ देबऽ जा। हेतै ले, हम आइ चलै छियै। हमर पैसा नहि देबऽ तऽ हम जे दोसर बेर जेबऽ तऽ हम निमन नहि मानबऽ, से हम कहि हेतै बौआ, लिअ चलै हेतै। छी लिअ। सुनलियै ने बात? कतऽ से हेतै पैसा के जोगाड़ करू हे। हमरा ई अंगना में ढुकि के किच किच करै छै, नहि नीक लगैया, बुझलियै की? से बात तऽ सहिए कोना से छै। जोगाड़ करू? कथी कथी भेलै बौआ? भेला? नहि कुछ रे, ओ दोकान वाला आयल छलै बहादुर नहि की छौ करबौ? सियाल, ओहि दिन तऽ चौर अनने रही, ओकरे पाइ बाकी छलै 1000-1500, उएह ले ले आयल छलौ। ए, न, ओहिया तहिया से नहि देलहक ग? रौ देबै कतऽ से रौ? ओहि दिन तऽ 500 रुपया रहियो देने दऽ दैत हमे। तऽ 500 रुपया देने रही तऽ आर दोसरो के छै ने देलियो माई के सरकारी तरकारी घर आनल में तऽ। कुछ ने छलै रौ, ने नून ने तेल, तऽ कथी से खेतियै? ओहिना छुचे हेतै? देखा, एगो उपाय है। की? कहिया बाजल। तू फेर खिसिएब? नहि खिसिएबो कर बुआ रे, कथी बाज? कथी कथी कही कही कथी कही? ये कर्जा दऽ दे ना। हाँ। चल हमर बियाह कऽ दिह हाँ। आ ओहिमे से दहेज लिह, कथू नहि लिह, रुपैये लिह मात्र। नहीं चला तोरा के देतो दहेज रो के बियाह करतो एहन के? तऽ देखियो। कोनो अलबटिया आर नहि भेटतै। देखियो दिमाग अलबट ही छै पाइ दुआरे बियाह कर रे। बौआ देख, तू अते सुंदर चा, एहन नीक चा, अलबटी बकने घतने छै, बियाह कर देबो लोग की कहते? तऽ गरीब घर में जन्म भेल है तऽ गरीबे जकाँ करऽ पड़तै ने। हाँ बौआ रे, तू तऽ ई बात सही बड़ कहे। बुधियार लखा बजै छै बौआ हमरा। बौआ देखियो कते नीक बात कहलकै, इहो बात तऽ नीके ठीके कहलकै। कहलकै। बियाह यानी कि दहेज लेबै ने हँ। तऽ अपना सबके बुझाइए सबटा दुख दूर भऽ जेतै। ऋणो कर्जा फरिया लेबै आ टूटल टाटल घर छै, कनि घरो बना लेब। हाँ ओहो बात सहिए कहलियै। तऽ कते लोकके सबके हम बात सुनैत रहियै। हँ, हमरा नहि नीक बौआ रे, तू लगैया। ठीके बात कहली, बियाह तऽ करबै लेकिन पहिले भेटतौ कनिया तब ने। हाँ तऽ जा, एक बार घूमि फिर के अबिह। घूमि फिर के अबै, देख अपन केकरा लऽ कऽ जाउ, केकरा बजै लऽ कऽ जाउ। हाँ तऽ ठीके छै। हे अहाँ एना करू, हँ। घरके जे काम काज है सबटा कऽ लिअ आ बौआके खाना उना बना कऽ जे भेलियै तऽ दऽ दियौ। हम जाइ छियै अशोक बौआ लग, अशोक बौआके लऽ लेबै जी। आ चलि जेबै हम देखै लए, ओकरा भाँजल हेतै ओहि सबमे हेतै, बेसी हेतै। बाहर घुमै छै हे ओ तऽ की। ई बात नीके कहलकै। बाबू, हँ। ओतऽ कतऽ जमीन है ने? हाँ। तऽ 5 कट्ठा नहि कहियो, 5 बीघा कहियो। हरू तऽ बढ़ैये चढ़ेगा कहबै चोट्टा कहिके। तब ने कहते 5 कट्ठा है, गरीब है, 5 बीघा कहबो तऽ अपना कहते मीडियम में पर है। अच्छा 5 कट्ठा कह बीघा कहबै मीडियम मानते ने? हाँ। तो दहेजो तब में दहेज देता बेसी। ओ हँ अच्छा ले रौ, हम बड़ ठीक बुधियार छी आ कतऽ से देखियो एते कते दा बुझि गेल। अच्छा ठीक है, ले बौआ। ले हम जाइ तू छी। टेंशन नहीं ले। हाँ जो तू देखिए खेत के देखिए। हाँ। गहूम बुनने छै सबटा लोग अथी कौआ मेना आबि के बीछ लेते, बढ़िया देखा रही है आ हम आइए दै छियै बात करबै। जाइ छै पानि और पटा दे। अच्छा अच्छा हेतै, ले जो। ले हम जाइ छी। जो अहाँ की करू जे अहाँ घरे रहू, बुझलियै? अच्छा, हेतै हेतै। हम जाइ छियै अशोक बौआ के भेंट कऽ हँ। आ जाइ छियै कोनो देखबै लड़की कोनो भाग में हेतै तऽ हुनका से जाके हम भेंट लेबै। अच्छा हेतै। अच्छा हेतै हेतै, लिअ चलू। लिअ। लिअ। जाउ। अबे आलू एते बढ़िया है अथी भेल, एकरा समय पर नहि कमबै है नहि पानि दै है, छोड़ा सब करै है कथी? हमरा तऽ कुछो समझेमे नहि अबैया। हम की चलि जाइ छी काममे आ देखी खेती पाती के सब एकदम बर्बाद कर के राखि देलकै। हौ अशोक बौआ छ हौ। ए के छ? ए कतऽसँ अबै छ एनीसँ? एनीसँ नहि, कनि तोरे लग जाइ छलियै, बड़ा जरूरी काज पड़ि गेलै ताहि दुआरे गेलियै तोरे लग। की कोन काज कह कह? काम तऽ तेहन कोनो बड़का नहि छै आ बड़ी बड़का छै। बात ई छलै जे देखऽ जे हमरा घरमे दुए प्राणी आ एगो बौआ छै, तऽ घरमे बुढ़िया बुतिया सगरे काम काज नहि सम्हरै छै। तऽ बुढ़िया हमसब कोइ सलाह केलियै जे छौड़ा छै ने तकरा बियाह कऽ देबै कहिके, तऽ बियाह तऽ कऽ देबै, लेकिन एखन कतऽ हम की देखियै, हमरा कुछो नहि बुझल यऽ। तऽ कहलियै तोरे कोनो मालूम हेतऽ नहि, आ तू तऽ भरि गाम घुमै छह, सकते शहर बाजार घुमै वला लोक सब। ए तू अपना बेटा के बियाह हाँ करबा? बेटा कहलियै बियाह कऽ देबै, नहि तऽ कम से कम बुढ़िया के कमा के खियाए वला रहतै ने, एगो बना सोना के खिएतै ने, ताहि दुआरे। ओ के ने कहले रहे गाँव में? याद करह ने कनि, के कहने रहे? ए हाँ, एकटा तऽ है। के हौ? एकटा हमरा गाँव में है लडुआ, हमर पड़ोसी है, बुझला? अच्छा। ओकरा खेती बीती तऽ सब चीज बढ़िया है, घर परिवार बहुत बढ़िया। अच्छा। आ मालो पानी जे कहबह तिलक दहेज बढ़िया देतो। ए तऽ भऽ गेलै ने, तब तऽ कोन दिक्कत छै, तऽ हमहूँ तऽ वएह चाहै छी। मतलब ओ जे है कुशहा चौक पर। अच्छा। ओ घरारियो जे है दस्तूर देतो। ए हाँ। आ मालो पानी जे है जे बढ़िया देतो, मोटरसाइकिल सब चीज देबे वाला, मतलब भरपूर है, ओकरा लग कोनो कमी न है। ए तब तऽ भऽ गेलै, तब लेट किया करै छ बौआ, चल ने कनि हमरा देखा लेकिन दिअ। लेकिन एकेटा खराबी कनि कथी है? खराबी कथी? लड़की कनि दब है। दबे है ने? हाँ। धौ तऽ हमरे छौड़ा कोन बढ़िया छै, तू देखनिये छ, ओ 25 साल भऽ गेलै, ने बढ़ै छै ने बुढ़ाइ छै, तऽ ओकरा खातिर कनि दबो रहतै तऽ चलतै, खाली लेन देन ए लेन देन के लागी टेंशन नहीं करब बाप रे, लेन देन के लागी तू जे कहबा ने ओइसे 20 देबे वाला है उ। अच्छा हाँ, तऽ बौआ हे कनि चल ने हमर संगे कनि। चल चल चल, हमर पड़ोसी है, चल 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 चल। एकरा सबके काम काज में मने नहीं लगे हैं, सब दिना हिना काम करत रहू करत रहू, घर परिवार के देखा वाला कोई नहीं है। लडुआ छहल, ए लडुआ। ए अशोक भाई, हाँ, आबा आबा आबा। कथी करे छा? कनि नोक्सी बनबै छियो। ए देखो ना, कर कुटुम लाग दे दिया है, कनी जे है पानी उनी सब जे है कुछ उसी के व्यवस्था करबा की बस वह अथी में नहीं नहीं लागल। नहीं होते की। हाँ। बैठा बैठा बैठू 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 ना, आबै है आबै है, हम तऽ पड़ोसिया छी, हम बादो में बैठबै। नहीं बैठियो अहाँ। नहीं कोनो बात नहीं। हाँ, बैठू। ले जा ले जा, कहल जाओ। कहलियै इनका एकटा लड़का छै, ओही ला लड़की आ तोरो ला लड़की छलै। हाँ ए हिनकर लड़का छै ने? हाँ हाँ, इनकरे लड़का छै। हाँ जनै छियै जनै छियै। देखियौ रे, हमर लड़की शुद्ध लक्ष्मी छियै। अच्छा। हाँ, ओ लड़की के कि ने मतलब कि ओकरे चलते हमरा एतेक बड़का धन दौलत सब चीज भेल। नहीं से तो बढ़िया छै। हाँ, हाँ। लक्ष्मीनिया। आ सुनू सुनू, अपने बेटा वाला छी, अपने के कहि रहल छी। हे हम नहि छी, यौ, हे हम बेटा छी, वाला। हम। अहीं के कहै छी ने। यौ, ई महर हम, अरे ई ए, महर। अच्छा हाँ कहू, बुझि गेली हम। हाँ, तऽ मतलब कि अहाँ बेटा वाला छी, जी। तऽ अहाँके कहै छी जे हमर जे बेटी छै ने, जी। ओ बेटी कनि हल्का मतलब कि काम काज करै छै, लेकिन मुंह कान पोछा तोछा नहि जानै छै, ताहि के लेल हजारो टा लड़का तकलियै, हजारो टा लड़का तकलियै, एकोटा ओकरा बियाह नहि कऽ रहल छै। एतबे टा मात्र त्रुटि छै बेटी के। आयौ, उ छोट मोट बात छै, बड़का कोनो भारी बात नहि छै, बुझलक ने? ए अरे हमरा घर पर एतै ने तऽ सब किछु सुन्दर जकाँ रहल। हाँ, से तऽ अपने नमस्कार। बड़ा लक्ष्मीनिया लड़की एकदम। नहि, हमरो लक्ष्मी के हाँ। जरूरी छै ने, बुझलियै? हमरो लक्ष्मीए दुआरे हमहूँ बियाह करै छी, लक्ष्मी के बड़ जरूरी छै। ए लक्ष्मी के जरूरी छै ने, जी। हमर बेटी बुझियौ लक्ष्मीए छै। ए, एक तहन भऽ गेलै ने। दान दहेज के की केना बात छै? दान देहन के बात तऽ हेबे करतै, लेकिन लड़की तऽ पहिले कहियो ने देखा देतै। अये, लड़की- हमरा लड़की हाँ। जरूरी नहीं ने, हमरा तऽ लक्ष्मी जरूरी ए छै। लक्ष्मी ला तऽ अहाँ टेंशन नहि करू। अच्छा होतै। अहाँके ओहू जे कहलियै हाँ, से तऽ कहने छलियै। आ हम लडुआ भैया के कहि देबै, जी। बढ़िए से व्यवस्था करते, ओहि ला टेंशन नहि करू। भऽ गेलै अहाँ हाँ, हमरा हाँ, हाँ। ठीक छै। की लड़की के बजाओ। हाँ। कनी बजब ह ककरा लड़की के हाँ लड़की के बजबियौ ने लड़की के बउआ छ गए इसी का इसी का अहाँके बुझाइ छौ कि हमरा ई बड़ा ई बड़ा से नहि टेढ़ कनी तकै टेढ़ नहि। छै आँखि टेढ़ छै बाबू के ई हुनकर बड़ा बाबू के देखी देखी हैया कुटुम सब आयल छथिन कि ने कुटुम सबके नमस्कार करून बौआ आइ कतऽ आइ कतऽ आ? अरे बा ई कोन स्टेज छी ई नहि बुझै छ हँ अखनी समय परिवर्तन भऽ रहल है ए हाँ प्रतिदिन नया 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 हाँ। जनरेशन वाला जा जा सुनू अपने बेटा वाला छी कहि रहल छी हमर बेटी जते घर में कपड़ा लत्ता रहे छै जी। सबके खींच कऽ चौपेत कऽ रखै छै जी। आ हमर वाला कपड़ा पहिर कऽ रहै छै ओ हाँ से तऽ देखा रहल छी करी करी बौआ ई आ ई उठबै ई घोघ उठाबऽ हटबै लए कहियौ हटबऽ ने एकरे से घोघ जे रखै घोघ हटबही ने गे तफी तफी त त त त तफी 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 बड़ा मजकुआ लड़की छै तफी बेटी हमर बड़ा भागशाली देखियौ हमर बेटी काम काज में कतौ पाछा नहि हटत बर्तन मजि कऽ धऽ दै छियै ओहिमे जाके सौंसे लगाबऽ मे एकरामे देखै छियै ने ना धीरे धीरे ई जे है एकदम बढ़िया भए जेतै अहाँके तऽ भाय चाही ने यो लड़की तऽ हमरा बकनाइ हे, कन कन ई धीरे धीरे ठीक भए जेतै की ई तऽ तोर बहुते तोरा ठीक बियाह भेलै करा पहिले दै छियौ, बुझलही? एहिसँ बेसी करै छलै बियाह जे आ करा देबौ घर कि ने? के काम एना नहि कर देखी ने के आयल छौ देखी ने ससुर हेतौ दे दैया ससुर हेतौ गोर लगी गोर लगी ससुर के एना पैर छू ले गोर लगी तोला दीदी हे एन्नी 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 नीके रह, नीके रह, नीके संस्कार रह। ओना दिमाग खराब कर देलकै। देखियौ देखियौ हे हमर बेटी के एतबे खराबी छै तही लऽ कऽ कोनो लड़का वाला नहि भारी पूछि रहल खराबी छी जो अहाँके पाइ चाही ने हाँ, से ओना पाइ केना चाही। पोछै छी धीरे धीरे ठीक भऽ जेतै ने एना ने बाबू के एना लड़की पसंद भेल आरो कुछो पूछे के यो है लड़की पाइ देतै तऽ हमरा पसन्द यऽ पाइ देबाक चाही पाइ पाइ दे ने। पहिले ही से कहै छी अहाँके तो पाइ पाइ ला दे नहि ने तो। टेंशन करू देबौ ने बुझलियै कि ने पाइ जे भऽ जेतै दहेज ने अहाँ जे कहबै से अहाँके देत गे एना नहि एना नहि कहबै सुन केना करै छै फेर इहो कथा नाक पोछ ने पाइ देतौ तोरा तब बियाह होतो तोहर बियाह हेतौ चल, हम तऽ सोचलियै हमरे टा बेटा बकने रहियै बंठा ये ई तऽ महा बकने बुझाइए ए बकनाइ नहि है रुक ने यौ बकनाइ रहे नहीं नहीं बाप रे वाह तऽ बाप संस्कारी कते घर के सब काम काज करे कि नहि सबटा अहाँके? काज करै छै रे गाछ रोपै छियै हम आ उखाड़ऽ मे ओकरे काज अबै छै लडुआ ये बाप बाप रे यार घी घी मार मार खाइए गै चल ए अशोक बाबू बुझलियै, हमरा पसंद दिया हमरा पसंद दिया पसंद लऽ जाउ लऽ जाउ हमरा पसंद दिया लऽ जाउ नमस्कार भने पसंद केलहुँ ये हे हमरा पसंद है जाओ पाइ देतौ ने गै इनका बजवा दियो हमरा हम देबै पसंद पाइ, हम देबै। लऽ जाउ लऽ जाउ लऽ जाउ बियाह हेतौ बता भले पाइ दे, चुप पाइ दे। चुप चुप एतऽ बैस एतऽ बैस एतऽ बैस अयो तऽ हमरा बता बिया बिया समय मत है ओ धिया समय पुता है से ने। बुझै छ आब कने उमेर अखनी लड़कपने है धिया हाँ, नहीं नहीं हमरा घर देते हमर कनिया बड़ी होशियार छै सिखा देते सबटा आइ उएह सुनू ने धेलक, उएह सुनू ने धेलक। अपने पसंद के लिए ताहिके लेल नमस्कार करै छी आ सबसँ पहिलका बात छै जे अपना बेटी के पढ़ऽ के लेल रांची पठौने रहियै अच्छा रांची हँ तऽ पढ़ि कऽ ओतऽसँ आयल छै ए, अयो इनका पठबियो ने पठबियो दुलार करै छै पटवा रे पटवा दुलाल तलैती हम प्याल तलैती आ ओ, तोरा हम ओ, दुलाल ओ, तलैती बिया केना लागल अयो तू लेता धो दे अयो एकरा हमरा पसंद भऽ गेल ना तू ना बुलबा ओ अहाँ ओकरा तते पसंद लागि गेल छियै ने जे ओ चाहै छै अखने हम सासुर चलि जाइ। कनिया थोड़ा बना सकू आ थोड़ा बना ल द ल द लॉलीपॉप खेबै। गे बियाह हेतौ तऽ लऽ जेतौ ने। जा। जाउ अहाँ के बाबू से लायब तऽ हम पाइ देबे करब ने। जाउ ने पहिले बाबू से लऽ कऽ अबियौ ने तहन हम पाइ देबै। यौ, सब किछु तऽ ठीक यऽ, हम बियाह कऽ लेब, कियाकि हमरा पुतोहु थोड़ी, हमरा तऽ टाका के जरूरी यऽ, बुझलियै ने? आ पाइ दऽ देतै तऽ हम कऽ लेब। अच्छा लड़का तऽ अहाँके है, तऽ अहाँ पहिले मुँह खोल, ऐ छोड़ू ने, अहाँ पहिले मुँह खोलबै तब ने। देखू हाँ अपन वाला बात। हाँ कनी देखियौ ने हिनका की करल दैयौ। ओ बियाह करला कहि रहल छै, बियाह। ओकरा ओकरा राखा। चुप ने गए, ले एकरा दाँत लगा चुप। नहीं तोड़बो। ई नोक्सी के दाँत लगा अपन चुप। वाला अपन वाला बात है। हाँ, खा। तऽ कम से कम हम 10 लाख लेबै कन्या पर। 10 लाख? जी। आरो कुछो नहीं ना? अयौ इनका चाहिए तऽ बाइक चाही ने, हमरा बुझाइए गाड़ी मोटरसाइकिल में नहीं जाए वाला कन्या के। हाँ। एगो कार तऽ होबऽ पड़लै ने। ये कार पुरानो होतै तऽ आ बीत बर्तन चाही। आ मानि लिअ तऽ कनिया है ये है, हाँ। गाम में रहे वाली नहीं है, हाँ। तो बाजार में रहते तो कम से कम बाजार में 10 दिन। ए, ततुली तू देबे कि नहीं देबे हमरा तो? लडुआ लडुआ। अहाँ समझ बड नीक लगै छै, ताहि दुआरे ओ घर में नहि। अयो हमरा से विवाह नहि हमर बेटा से करबाक छै तऽ हम नीक लगला तऽ होतै। तू एकरा लऽ जा कऽ ओनी राख न, केहन बनल बात ए, जेतै। मेला बियाह नहीं हेतौ। जापानी मेला टोपी है नेपाली कि बुलबा के कहूं फुले देबो बुढ़वा के छोड़। भगवान के तब फंसि गेल ई सार पिपही हमरा फंसेलक। ई पिपही हमरा दिमाग लग बाबू बियाह कऽ लिअ ने जे पाइ भऽ जायत, ताहि दुआरे कऽ रहल छी। अब की हाथ नहीं हाथ कथी बड़बड़ाइ छै? नहीं वएह कहली हम। आबऽ ने, नहीं बैठे बैठे। हमरा 10 लाख 10 लाख दऽ देत तऽ हम बियाह कऽ लेब। बकनाइ घतनाइ जे है हमर कनिया होशियार छै, एकरा होशियार बना देतै, बुझलहुँ? तकरा बाद बाजार में रहते तऽ बाजार के लागी ओहिमे किछु टका तऽ सुनि दिमाग ले। यौ आ गाड़ी घोड़ा जे देते हम। अच्छा हम अहाँके बात बुझि लेलियै। एकरा हमरा तऽ अपना बुझाइए सब चीज हाँ। देते, लेकिन समझ एक बेर समझ आ सुनो हे चलि महकलहा एलियै। कोनो जूता के मुजा अयतै यौ। ओ सुंघते तऽ शांत भऽ जेतै। अयो किया यौ मिर्गी छै की? नहीं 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 नहीं, ओकर सुगंध एकरा नीक लगै छै ने। ओ ओ ई टोपी महकै छै, देखियौ दुर्गंध गन्हाइ छै, ओही दुआरे चिचियाइ सुनऽ छै। ने, बेटी के बियाह करबा कि ओही में रहबा? नहीं नहीं करेबै कि ओहन लड़का ताकू जकर देह दुर्गंध गन्हाइत होय, बुझलियै? हाँ, कांख से दुर्गंध वासना आबै जैसा कि लोग के उल्टी भऽ जाय। तब तऽ हमरा- लड़की वास अयो हमरा पूछऽ अयो पड़तै। हैं? हाँ। तऽ अपने हमर लड़का से बढ़िया अपने के भरि दुनिया में नहीं मिलत, किया कि हमर जे पिपही बौआ छै ने हैं? छै तऽ 25 वर्ष के, लेकिन छै इएह 1.5 फीट के, बुझलौ कि ने? एते टा के? आ दिन राति ओछाइने में मुतै छै अखन तक, बुझलौ कि ने? सुन गए हे जोड़ी बड़ बढ़िया मिललो। नमस्कार। एना करबा हाँ। एकरा कहीं के लड़का अपना लड़का के बजावला अखने बजा बजा। नहीं नहीं नहीं, हमर लड़का नहीं है, हमर लड़का तऽ एना नहीं अबैया। हम पाइ अपने जे पठा देबै हमरा घर पर, हाँ। तकरा बाद हम लड़का के देखैये देब। सुनू ने, ओहि जे दहेज पहिले देब। प्रथा ओहुना अपराध छै, लेकिन हमर बेटी ओहन नहि आ करऽ चाहै छी तऽ अगिलका किता जे अइ, ओ किता लिख दे। अच्छा ठीक छै, सब बात पक्का भऽ गेल ने? फाइनल भऽ गेल ने? हाँ फाइनल। 10 लाख टाका ले, बाजार के 10 दूर देबऽ पड़त जमीन हाँ। आ गाड़ी जे हाँ हाँ देबै देबै दऽ देबै, ई हाँ। काल कनिटा हाँ। घटि जायत। हाँ। अच्छा अच्छा। है कथी काल कन बजा गेलै बजा। बुझि गेलियै ने? आँय। बौआ बुझि गेलियै ने? हाँ, बुझि गेलियै। आब एकरा आर के कहबै अहाँ घरे आबला? हाँ, आबै लए कहि दियौ, हाँ, कहि लिअ, दियौ। चल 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 चल। लडुआ हौ, ओ लडुआ गए, लड़का जे छौ ने ओ छानि पर मुतै छौ पिपही। हाँ, सेंट सुंघैत रहिया पूरा चौछैन बिछैन, अखन ई मुजा बड़ गन्हाइ छै, ले ताबत सुन कऽ।